सरकार बदललै तऽ हमरा मोनमे जे छै से एकटा बात आओर आयल। हालाँकि हम पहिल जे विश्लेषण हमर छल ताहिमे हम एहि बातके रखने रहियै कि एम्स आओर एयरपोर्ट जे छै से हमरा लगैए कतहु ने कतहु शिथिल भऽ जेतै, या फेर की अहाँ सब लगेबै किछु ने किछु जोर? देखू, आब तऽ नहिए टा शिथिल हेतै, आब तऽ भाइएके रहतै, लेकिन ई शिथिल कऽ देने रहथिन योजना बनाके, एहिमे कतहु दूर राय नहि छै। जब 14-15 बजटमे देश के यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दलखिन जे बिहार में दूसरा एम्स देंगे, तो यही राजद के शासन में रह के 200 एकड़ जमीन के हिम्मत नहीं कलन कतौ बिहार में दे के। और आब तक एम्स के डायरेक्टर ज्वाइन काल्हि कऽ लेलनि हन, और काल्हि आबियो जता रवि के दरभंगा, और सोम दिन हमरा लगैए जे 15 के एम्सके जमीन पर झंडोत्तोलन भी हेतै। लेकिन हम अहाँके माध्यमसँ ई कहऽ चाहै छी जे जतऽ योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशके माननीय मुख्यमंत्री उत्तर प्रदेश 700 एकड़ जमीनमे चुटकी बजबैत आइ अयोध्या और कुशीनगर और नोएडामे जमीन उपलब्ध करबैके काज केलनि, ततऽ ई 4 बेर एहि एयरपोर्ट पर आबिके निरीक्षण केलनि हन जबसँ एयरपोर्ट चालू भऽ गेलै हन, और 78 एकड़ जमीन हिनकासँ नहि भेलै। इएह छथि ई विकास पुरुष। अहाँ अन्दाज कऽ सकै छी। हम तऽ मांग करऽ चाहब जे हिनका जे जतेक दिनसँ ई मुख्यमंत्री छथि, हिनकर जे अपन जिला और बाँकीके अगल बगलके जिला छोड़िके हिनकासँ हम हिसाब मांगऽ चाहब। हम हिसाब तऽ लगबै छी जे एतेक दिनके बजटमे जे उत्तर बिहारमे की काज भेल हन और अहाँके एतऽ की काज भेल हन। जनता आब उत्तर बिहारके ई चाहिए। मिथिलामे एलहुँ, मिथिलाके विकासके बिना बिहार का विकास नहीं, बिहारके थपड़ी लोग बजा देलक बारे बारे बारे। अरे भैया, अब हिसाब देना पड़ेगा एक एक पैसा पैसा का। जो आज 14-15 के बजट में प्रधानमंत्री एम्स दिए और आज तक एम्स का कोई हिसाब नहीं लगा, एयरपोर्ट दिए, यहाँ पर तारामंडल दिए, यहाँ पर IT park दिए, यहाँ दोहरीकरण विद्युतीकरण क्यों नहीं हुआ? ये भी तो रेल मंत्री थे ही। लेकिन आज 88 साल बाद कोसी रेल महासेतु बन रहा है। मिथिला में विकास क्या हुआ? मिथिला को लोग ठगने का काम किया और मिथिला का जनता अब सड़क पर उतर करके नरेंद्र मोदी के नेतृत्व में बिहार से 25 में तो भारतीय जनता पार्टी सरकार बनाएगी ही, और 24 में 40 में 40 सीट दे करके नरेंद्र मोदी के नेतृत्व में भारत की सरकार बनने जा रही है। लगातार राज्य के विभिन्न जिला मुख्यालय में भारतीय जनता पार्टी के जे नेता सब छथि से विरोध प्रदर्शन कऽ रहल छथिन। कारण एहि दुआरे जे एनडीए गठबंधन जे टूटलैए ताहिके बाद जे भारतीय जनता पार्टी के नेता कार्यकर्ता सब छथि ओ जनता के बीच में जा रहल छथिन और जनाक्रोश अपन देखा रहल छथिन। हालाँकि नीतीश कुमार बेर बेर पलटी मारैत रहला है, एहन बात नहि छै जे कोनो पहिल बेर छै। 2017 में प्री पोल अलायंस के तोड़ि कऽ हिनका सब संगे एलखिन और तकरा बाद फेर एहिठाम जहन सब किछु स्मूथ छलै तऽ फेर एहि गठबंधन के तोड़ि कऽ पुनः ओहि पाला बदलि लेलखिन हेँ। दरभंगा के सांसद डॉक्टर गोपाल जी ठाकुर एखन हमरा संगे छथि और अजुका जे कार्यक्रम छलै तकर अगुवाई, तकर नेतृत्व जे छै से ई कऽ रहल छलाह हेँ। की अहाँ सबके लगै छलै जे नीतीश कुमार पुनः जे छै से अपन पाला बदलि कऽ उम्हर चलि जेतै, जखन कि हुनकर कुर्सी सुरक्षित छलनि हेँ? कुर्सी कोनो एहिठाम असुरक्षित नहि छलनि हेँ। नीतीश कुमार जी के भारतीय जनता पार्टी जब समता पार्टी ई बनौलनि आ 7 गो सीट ई जितलनि बिहारमे, तहियो ई लालू यादवसँ ही छोड़िके आयल छलाह हन और ओहि आक्रोशमे ई पार्टी बनौने छलाह। और जब 7 गो सीट पर हिनकर विजय हासिल भेलै तऽ ई व्याकुल भऽ गेल छलाह जे आब हम की निर्णय करी। श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जी हिनका कहलकनि जे आप चले आइए भारतीय जनता पार्टी के साथ, और भारतीय जनता पार्टी में हिनका लाए आनि के और फिर केंद्र में हिनका मंत्री बनौलकनि। और मंत्री कौन बनेलकनि? तऽ रेल मंत्री, कृषि मंत्री, जे सबसँ महत्वपूर्ण मंत्रालय भारत सरकारके, से हिनका दैके काज केलखिन। और जब मुख्यमंत्रीके बात एलै बिहारमे तऽ अटल बिहारी वाजपेयी हिनका मुख्यमंत्रीके उम्मीदवार बनेलखिन। और बार बार जब सरकार 5 में नहीं बनि सकलै पहिल दफे, तऽ फेर हिनके नेतृत्वमे हमसब चुनाव लड़लहुँ। आओर जब ई मुख्यमंत्री भेलथि तऽ भारतीय जनता पार्टी हिनका नेतृत्वमे, जबकि भारतीय जनता पार्टीके पासमे सीट ओहू समयमे अधिक जीतलै, लेकिन तब भी हम हिनके मानलियनि आओर हिनका नेतृत्वमे हमसभ काज शुरू कयने रही। आओर लगातार 6 बेर हिनका मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टी, एहि 8 बेरमे 6 बेर भाजपा बनेलकनि हिनका मुख्यमंत्री। लेकिन फेर ई तऽ 14मे नरेन्द्र मोदी हिनका पसन्द नहि पड़लनि। देशके यशस्वी प्रधानमंत्री नरेन्द्र मोदी जीसँ हिनका नहि पसन्द पड़लनि तऽ ई अकेले लड़ि गेलै 14मे लोकसभाके। आओर लोकसभा जब ई अकेले लड़ै छलथि तऽ मीडियाके लोक हमरा पूछथि तऽ हम कहै छलियनि जे 2 सीटसँ हिनका अधिक नहि हेतनि। आ महादेव कतहु सुनै छलखिन हन, हिनका 2टा सीट भेल। अभी प्रधानमंत्रीके सपना ओहू समयमे सपनाइ छलथि, नरेन्द्र मोदी क्यों, हम क्यों नहीं, आओर हिनका 2टा सीट भेटल। फेर ई तिलमिला गेला आओर फेर भारतीय जनता पार्टीके संग ई अयला। आओर भारतीय जनता पार्टीके संग जब अयला तऽ आरोप तेजस्वी प्रसाद यादव पर लगाके आयल छलाह हन, ई भ्रष्टाचारी के साथ नहीं रहेंगे, ई जंगल राज के साथ नहीं रहेंगे। ई छोड़ि के चल अयलथि भारतीय जनता पार्टीमे। फेर भारतीय जनता पार्टी सम्मान पूर्वक हिनका हाथों हाथ हिनके नेतृत्व फेर देलकनि। आओर आइ हिनकर आरोप होइ छनि जे भारतीय जनता पार्टी हमरे विधायक को तोड़ रहा था तो हमरे सांसद को तोड़ दिया, तो आरसीपी सिंह को बिना पूछे मंत्री बना दिया। सफेद झूठ। हिनका रायसँ आरसीपी सिंह भारत सरकारमे मंत्री बनला हन। आओर सिर्फ ललन सिंह जीके खुश करै लए ई कहलखिन जे हमरा राय से हुआ ही नहीं है। यदि एतेक 1.5 साल लम्बा समय मंत्री आरसीपी सिंह रहला ताहि समयमे कतऽ गेल रहथिन? एकटा बयान नहि देलखिन जे भारतीय जनता पार्टी बिना पूछे आरसीपी सिंह को बना दिया। आओर आइ फेर ई वापस चल गेलथि वही जंगल राज, वही भ्रष्टाचारीके संग। तऽ हिनका लालू प्रसाद जी कहै छलखिन हन पलटू राम, ललन सिंह हिनका कहै छलनि हन जिनके पेट में दांत है, कि की नहि हिनका कहलकनि। भारतीय जनता पार्टी एहि शब्दके कहियो हिनका लए प्रयोग नहि केलक आओर सम्मानपूर्वक हिनका भारतीय जनता पार्टी सम्मान दैत रहल। आओर यदि यह बात सही जे हिनका एम एल ए के हमर बी जे पी के लोक तोड़ै छलै हन तऽ ई विषय रखितथि केन्द्रीय नेतृत्व लग, ओ प्रूफ दैथिन ओहि समयमे। आओर जब हिनका 43टा एम एल ए जीत के गेल छल हन और बी जे पी के 74टा एम एल ए जीत के गेल, तब देश के यशस्वी प्रधानमंत्री जिनका नाम पर अखन सरकार बनल बिहार के, हुनका नाम पर जनता एहिठाम वोट देलक हन। हिनकर लोकप्रियता तऽ समाप्त भऽ गेलनि जखन ई 43 जीतलथि हन आ जखन 2टा असगर लड़िके देख लेलनि आ जब समता पार्टी हिनकर लोकप्रियता तऽ बिहारमे देखा गेलै। तऽ हम ई कहऽ चाहै छी जब 43 सीट पर हम हिनका 74 वाला देशके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलखिन यही मुख्यमंत्री बनेंगे आओर ओ घोषणा कऽ के बना देलखिन, तऽ हम हिनकर पार्टीके कतऽ कमजोर केलियै? हम हिनका जोरगर बनेलियै बिहारमे आ कि हम हिनका कमजोर बनेलियै हन बिहारमे? एकटा चीज आओर कहल जाउ जे ई तैयारी 24के भऽ रहल छै, 25 तऽ बादके चीज छै, 24 तय करतै जे 25मे की हेतै। नीतीश जी बड़ा मुखरतासँ बहुत हँसि कऽ कहै छथिन जे 7 दलके जे छै से ई अनकन्डीशनल ई गठबन्धन छै। तऽ की 7 दल बनाम भारतीय जनता पार्टी 24मे मुकाबला कऽ सकबै? आ ई जे समीकरण पछिला 19के बनल रहै, 39टा सीट अहाँ सबके भेटल रहै गठबन्धनके, बिहार तय करतै, यूपी तय करतै जे केन्द्रके सत्ता ककरा भेटतै। तऽ ताहि परिस्थितिमे की लगैए 24मे की हेतै? देखो, उत्तर प्रदेशमे भी सब आदमी मिल गेल छलाह हन जे नरेंद्र मोदी जीके रोकि देबै आ योगी आदित्यनाथ जीके रोकि देबै। कतहु चललै किछो? अखिलेश जी आओर मायावती जी मिल गेल रहथि ने उत्तर प्रदेशमे, तऽ वोट कतऽ गेलै? ई सपना देखै छथिन, दिनेके सपना सपनाइ छथिन जे एते पार्टी मिल गेलै, एते जाति मिल गेलै, एकर परसेंटेज एते, एकर परसेंटेज एते। अरे भैया, ई सब आब चलैवला विषय नहि छै। ईसभ बहुत पुरान विषय भऽ गेलै। आब नया भारतके निर्माण नरेन्द्र मोदीके नेतृत्वमे भऽ रहलै हन, आओर विश्वके नेतृत्व एखन नरेन्द्र मोदीजी कऽ रहलै हन। दुनिया देख रहलै हन नरेन्द्र मोदीके तरफ, आओर हिनका मनमे आबि जाइ छनि जे राष्ट्रपतिके चुनाव हेतै तऽ हम क्यों नहीं। हिनकर लोक स्टेटमेंट देनाइ शुरू करै छै। उपराष्ट्रपतिके चुनाव हेतै तऽ हम क्यों नहीं, हिनकर लोक स्टेटमेंट दै छै। अखन हिनकर लोक नेता स्टेटमेंट दै छै जे देश बुला रहा है। घर नौते नहीं बेलाही नौत। अरे देश कहाँ बुला रहा है? हैं, आप तो 14 में 2 गो सीट लिए हैं, अभी 43 पर आप चले गए, आपको देशे बुला रहा है। तऽ हिनको मनमे जे हिनकर सलाहकार चारि तरफसँ बैसै छनि 4 गो, से दै छै जे आब अहाँके देश बुझा रहल हन, तऽ हिनका मनमे आबि जाइ छै हम प्रधानमंत्री भऽ जायब, नरेन्द्र मोदीके रुकि जेतै, आब हम 7 गो पार्टी एकठाम भऽ गेलियै, 7 एकठाम वोट भऽ गेलै, आब सफाया भऽ गेलै बिहारसँ बीजेपी। लगातार चाहे अहाँ होइ या अशोक जी होथि या फेर विधानसभामे संजय सरावगी जी होथि, मिथिला राज्यके बड़ा पुरजोर मांग अहाँ सब रखलहुँ हेँ, तऽ हम ई सवाल कऽ दै छी। तऽ सवालसँ पहिले हम कहऽ चाहब, मिथिला मांगैए विकास, आओर मिथिलाके अखन चाही विकास, आओर मिथिलाके विकास कऽ रहल छथि नरेन्द्र मोदी। हम तऽ श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी मैथिली देलनि 8म सूचीमे, अहाँ तस्लीमुद्दीन फातमी शकील आओर कोन कोन शहाबुद्दीनके जिताके भेजलहुँ। मैथिलीमे एगो शपथ लैवला लोकसभामे नहि पहुँच पायल। आइ कांग्रेसके सरकार छल, अहाँ द्वितीय राजभाषा उर्दूके देलहुँ, आओर भारतीय जनता पार्टीके झारखण्डके सरकार द्वितीय राजभाषा मैथिली देलक। अरे मिथिलाके शुभ चिन्तक केओ छै तऽ गोपालजी ठाकुर छै, संजय सरावगी, अशोक यादव, मिथिलाके जे राजनीति भारतीय जनता पार्टीके जे राजनीति करै छै से शुभ चिन्तक छै। आओर एहि मिथिलाके अखन चाही विकास। 88 वर्ष कोसी महासेतु किया नहि बनलै? श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीसँ पहिले ओहि निर्मली भवटियाही पर कोन प्रधानमंत्री एलै? अहाँ पूछू, एहि देशमे तऽ लम्बा समय तक प्राइम मिनिस्टर रहलै, चीफ मिनिस्टर रहलै, तऽ के जोड़ै लए गेलै निर्मली भवटियाहीके? आइ क्यों नहि गेलै? आइ 10-10 गो जतऽ रेल मंत्री बिहारसँ भेलै, आइ दोहरीकरण भऽ रहलै नरेन्द्र मोदीजीके नेतृत्वमे, समस्तीपुर दरभंगा आइ विद्युतीकरणके काज भऽ रहलै। देखू, नीतीश कुमार जीसँ हम पूछऽ चाहै छी जे भारतीय जनता पार्टी यदि अहाँके कमजोर करैमे लागल छल तऽ जॉर्ज साहेबके की भेलै, शरद यादव जीके की भेलनि, नागमणि जीके की भेलनि, उपेंद्र कुशवाहा बार बार छोड़ि छोड़िके किया गेलनि हन, नरेंद्र सिंह अहाँके कतऽ गेलथि, भीम सिंह अहाँके कतऽ गेलथि, बिरसिंह पटेल जी अहाँके कतऽ गेलथि, अजीत कांटी अहीँके सङ्गे मिनिस्टर छलाह कहाँ गेलथि, मांझी जी अहाँके कतऽ छोड़िके चल गेलथि। अहाँके अनेक लोक जहियासँ अहाँ समता पार्टी बनेलहुँ अखन तक आब ओ छै कहाँ जनता दल यू? आब तऽ जे असली चेहरा रहै जनता दल यूमे, आब अहाँ रहऽ ककरा देलियै? अहाँके बीजेपी कतऽ कमजोर? बीजेपी तऽ अहाँके बना देलक ओहि लायक जे लम्बा समय तक अहाँ केन्द्रमे मंत्री, राज्यके मुख्यमंत्री बनिके अहाँ रहलहुँ, आओर जे अहाँ निर्णय केलहुँ सएह निर्णय पर भारतीय जनता पार्टी अहाँके सम्मानपूर्वक स्वीकार करैत रहल, चलैत रहल। आब अहाँके पता चलत जे तेजस्वी प्रसाद यादव अखन तऽ नव कनिया जब अबै छै तहन तऽ ओ चिक्कन चुनमुन लगै छै, चारू तरफसँ हकरिया आयल, तिहरिया आयल, जय हो जय हो जय हो। आब किछु दिन तब बीतऽ दियौ, तकर बाद फेर हम अहीँसँ पूछब जे की भऽ रहलै हन बिहारमे से कहू। नहि, मखानक माला आ मिथिलाके पाग जे 2 4टा चीज छै से ओ तऽ ओ जे प्रमुख चीज छै ओ तऽ अहाँ सभक माथपर सभक गर्दनिमे दऽ देलियै। भारतीय जनता पार्टी सब दिनसँ छोट राज्यके जे छै से समर्थक रहलै, तऽ लगले हाथ किया नहि प्रधानमंत्री जीके एकटा आओर माला पहिरा कऽ एक बेर आओर पाग पहिरा कऽ जे छै। सुनि लिअ, अखन एहि बिहारमे दरभंगा जिलामे कएटा प्रखंड बनलै आओर कए गो प्रखंड कए वर्ष पहिले बनलै? अखन तक किरतपुर अपना प्रखंडमे नहि चलि रहलै हन, गौरा बोरामे अपना प्रखंडमे नहि चलि रहलै हन, एतऽ तऽ जिला झंझारपुर बनैवला छलै हन, अहाँ कतेक बरखसँ सुनै छियै जिला नहि भेलै हन, रोसड़ा जिला नहि भेलै हन, अनेक जिला नहि भेलै हन। आओर जा तक सुव्यवस्थित नहि हेतै, एहिठामक विकास नहि हेतै, रे मिथिलाके लोक 6 महीना बरसात आओर 6 बाढ़ि आओर 6 महीना सुखाड़के मार झेलै छै, करोड़ो लोक एकर प्लान कऽ गेलै हन। अखन पहिले मिथिलाके विकासके आवश्यकता छै। छै जे नरेन्द्र मोदीजीके नेतृत्वमे भऽ रहलै हन। आओर निश्चित रूपसँ एहिठामक जब विकास हेतै, हम तऽ कहऽ चाहै छी, नीतीश कुमार जीसँ पूछऽ चाहै छी जे आइ कोनो राज्य नहि अइ जाहिठाम 3टा हाईकोर्टके बेंच नहि हेतै, आओर बिहारमे 14 करोड़ आबादीके बाद अहाँ 2टा हाईकोर्टके बेंच नहि बढ़ा सकलियै। साहेब, अहाँ काज केलियै की? एना काज तऽ चलै नहि छै। एहिठामका जा तक विकास नहि भऽ जेतै ता तक एहिठाम बेईमानी छियै, मिथिलाके बेईमानी हेतै। निश्चित रूपसँ जखन अपन राजदार केओ निकलि कऽ जाइ छै तऽ बहुत रास चीज निकलै छै आओर बहुत शोभ होइत छै। तऽ अबैवला दिनमे एहिठाम बहुत रास खेलावला हेतै, एहिमे कोनो शक नहि छै। आओर नीतीश कुमार जतेक सहजतासँ काज करबाक सोचै छथिन, हमरा नहि लगैत अछि ओतेक किछु हेतै। जँ भऽ जाय तऽ बहुत बढ़िआँ, आओर नहि होय तऽ ओ तऽ समयपर जे छै से हमरा सब छोड़ि सकैत छी।